हम तैयार उयार होके बजाबऽ ला आ तऽ जाइ छियौ तहन तू नहाय छै धोइ छै नाश्ता करै छै आ तकरा बाद जाइ छै। हम सोचैत रहै छियै जे तू जेबही कि नहि जेबही, ताहि दुआरे हम केना से कथी करि दै छियै। एक तऽ पहिने तू घरमे लेट करै छै, दोसरमे गाड़ी नहि भेटैत रहै छै। हँ, आ पैरे हमरा जाय पड़ै छै। लेकिन एकटा चीज हम सोचलियै। हँ। की बोल ने। एहि बेर हँ एकटा स्कूटरी लऽ लेबू। ठीक छै, लइए हँ। लेबै। आ तू पाछू बैसिहे हँ। आ हम चलब। हँ, लेकिन घर से समय से निकलऽ पड़तौ कॉलेज के लेल। अच्छा, निकलि जेबो। आओर कुछ? हँ, कॉलेज अगर नीक जकाँ करे के छौ हँ हँ घर से पहिले तैयार भऽ के निकलऽ पड़तौ। ठीक छै, आब निकलि जेबो। हँ, एना रेठला से काज नहीं चलतौ। ठीक छै। बाप चलै छै। कॉलेज से छूटला के बाद हँ हँ हमरा ना हाट जाय के छै, किछु किछु मेकअप के सामान सेहो लेबऽ के छै ने, आ हमर चेक बुक सेहो खत्म भऽ गेल छै तऽ लेबऽ पड़तै ने। पढ़ाई के चीज तऽ पहिने चाही। हमरा तऽ पप्पा आनि देलखिन। हँ, नीक लॉज नहियो चलतै हँ तैयो काज। तू अपने से जाइ छी आनै लए? हँ, अब निकलै छियै मार्केट तऽ लऽ लै छियै। अच्छा करै छै। हमरा तऽ जाइए नहि दै छै। तऽ पप्पा कहै छै जे चीजके जरूरी हेतौ तऽ हमरा बोलल कर, हम मंगा दै छी। न, माय कहै छै कि जाइ छै तऽ लऽ लेल कर, पाइ दै छै, लऽ लै छियै। कोन सरवा ठेकेदार के फेरी में पड़ गेली से नहीं जान हैं। ए गर्मी में शुरू केलक काज आ सर्दी बीत रहल हन आ एखन तक फिनिशिंग नहीं भेल। सरकार, भऽ जेतै ने, जल्दिए आब भऽ जेतै। कहिया होतै हैं? कहिया होतै यो? सरकार, कल बार बार अहाँ हमरा मारने छी। किया नहीं मारब? एते दिन तक घर अहाँ लटकेने रहबै? अहिना नहि रुपैआ दै छी अहाँके। आब भऽ जेतै, जल्दिए भऽ जेतै, 2-4 दिन आओर लगतै। जल्दिए भऽ जेतै। है, पहिले ई बताउ, ई बताउ कि अहाँके जे है ठेकेदार के लाइसेंस के देलक? सरकार हमरा देलक ना। सरकार देलक? हाँ। सरकार देलक तऽ ई पहिले बात बताउ कि अहाँ एहिसँ बड़का कोनो काज केलियै है आइ तक? हाँ सरकार, हम केने छियै ना। कोन कोन काज केने छियै? हे, जरलाही काकी के जे हौज हाँ जरलाही काकी के जे हौज बनेलियै सत्तीटा हाँ। हमही बनेने छलियै ना। आ रे बाप, ओ तऽ रोज बेचारी भोर के उठे आ गाय करे जे कोन बम पोता हमर हौज बना देलक। हे, हैं? गारि किया नहि देतै? हे, हे, किया गाय देतै? अहाँ गलती केलहुँ भाई, तें दुआरे ओ गाड़ी पड़ै है। गारि एहि दुआरे दे हे, ओकर हौज जल्दिए भरि गेलै ना। आइ रौ बाप, ई केना अहाँ ओछ किया बना देलियै? कनि फाइल से न बनबतियै जे लेट से भरतै। सरकार, उ धरफड़ में छलियै ताहि दुआरे बना देलियै कनबा टा। लूरि हेबे नहि करे ठिकेदारी के, यहाँ टेंडर लऽ लै छी। ई देखत तऽ ई कते ईटा सब भऽ गेल। बढ़िया से प्लास्टर करिहक, बढ़िया से। हाँ। एकदम नीक से, कतौ छेद छाद नहि रहै, बुझला? पूरा पूरा काम फिनिशिंग होय के चाही। उएह कहि रहल छी हम अपना लेबर के। ई ईटा एना किया खत्म भऽ गेल? आइ आइ रब्बा, ई कोन बेट खाउ की के बेटा सब ईटा खर्चा केलक रे? हे, ओकरा खानदान में ई भऽ जाय, ओ भऽ जाय। सरकार, बाप ककरा गारि दै छियै एते अहाँ? ईटा के खर्चा केलक? तऽ हमरे लेबर सब ने खर्चा केलकै अखन। ओ तऽ बताबे के चाही ने अहाँके जे लेबर खर्चा केलकै। तऽ हमरा कथी लए मारै छी अहाँ? तखन से मारने जाइ छी। मारब ने किया रे? रुपैआ दै छी रुपैआ, कोनो खपटा नहि दै छी हम। ताहिके मतलब कि मारे के सधेबै रुपैआ की? बात करै छी, जब तक हमर काम क्लियर नहि हो अहिना ठोकैत रहब, बुझली कि नहि? कोन बेलूरा ठेकेदार के फेरी में पड़ गेली से नहीं जान। रुको। सरकार। चारू कत्ता हमरा देखे लिअ पहिले। देख लिअ, कोनो चीज में नहि शिकायत हैत अहाँके। आई रे बा, ई बालू के जे है धरती पर किया रखवा देलियै? तऽ सरकार, नीचा में नहि राखबै तऽ कतऽ हम राखिए? आ है रौ बा, जानै छै बालू कते महंगा है से? हैं? तऽ कतबो महंगा रहतै, एकरा हम एकरा लिए हम टाइल्स बिछवा दिया? अरे टाइल्स नहीं बिछाबियौ, लेकिन जाजिम तऽ बिछवा दितियै, सोफा तऽ लगवा दितियै। बता भऽ गेलू। ई नीचा में सामान राखे वाला है तऽ नीचे में नहीं राखबै? ओ बालू नीचे में रखाई है? हाँ। बुझियौ तऽ ओकरा साफ सुथरा कऽ के रखे के ना केहन चाही। केहन मालिक से हमरा पाला पड़ि जाइ छै। हाँ हाँ। हे, काका। हाँ? हम नहि, हम गुड नहि। मॉर्निंग। गुड मॉर्निंग काका। ठीक। अरे बा, आयो ठेकेदार साहेब। कहू ना की भेल? छौरी से हमरा गुड मॉर्निंग कहि देलकै, एहिके मतलब की भेलै? रुक, एहिके मतलब बतबै छियौ। तू तखन से हमरा बेर बेर मारै छी आ ये तऽ हम चानक छोड़ा दै छियौ। ए, की की सोचै छी अहाँ, की सोचै छी? कहलू हँ। बाप रे बा, जुलुम भऽ गेल अहाँके एहन बात कहि के जायत यौ। अरे बा, हमरा कोनो बेजा बात कहलक से? ये बेजा बात, सात पुरखा के उकैट के चलि गेल अहाँके तऽ। I know बा, ए ओ छौरी सबके ई मजा के हमरा सातो पुरखा के उकैट के चलि गेल। हो यौ, ए, हमरा पर हमरा गुड मॉर्निंग कहलक। हमरा पर नहि विश्वास है तऽ हमरा मिस्त्रियो साहब सबसे पूछि लियौ। ए? हो हो सुना ना, अकरा जे छौरी सब अखन कहि के गेलै से गाइरे देलकै ना। हाँ। अरे बा, आब हम छोड़बै नहि ओकरा, सतोरा पुरखा के उ कहि देबै। ए यो ओकर घर कतऽ छल यो ओहि छौरी सबके? हम की जाने के लिए रास्ता पे है, तऽ अखन जाओ ना, देखियो ना। हे, रास्ते में मिल जात। तोरा बाप के गुड मॉर्निंग, तोरा दादा के गुड मॉर्निंग, तोरा पितिया के गुड मॉर्निंग, तोरा सतोरा पुरखा के गुड मॉर्निंग। बेटवा दही के बेटी सब हमरा गुड मॉर्निंग गे। हैं? ई बुढ़बक जान के सब हमरा बकिया दै है। सरकार हब्बे जा है यौ, हब्बे जा हे बे। हे हे, बजाओ बजाओ। या या बजाओ, बजाओ। अच्छा छौरी गे, गे गे जुआन के छौरी गे, गे बेटवा दही के बेटी। हमरा किछु कहै छ की? हाँ गे, तोरे कहै छ तोरे। की कहै छौ? इधर इधर या, तब हम तोरा बताबै छियै। हे? गारि पढ़ै छी। तोहर ई मजाल, हे? ई तोहर ई मजाल जे हमरा तू जे गुड मॉर्निंग कहबे? की भेलो काका? केकर बेटी छ तू? केकर पोती छ गे? रामफलवा के। रामफलवा के? हाँ। ला तोरा सब तोरा पुरखा के खानदान में कोयला उकट के धारा फिरू। की भेलो अजय? हे? आ गुड मॉर्निंग तू क्या खाला गे? गुड मॉर्निंग तू क्या खाला? हमरा तू गाड़ी देबे? हां, गाड़ी देबे हमरा के? हो काका, गाड़ी कहाँ देलियो? गाड़ी नहीं गारि देला। कहाँ पढ़लियो? हो काका, गुड मॉर्निंग एतऽ कहल का तऽ बड़का भारी बात कह। हाय या देखियौ सरकार, आय। बाप रे बाप, एहिदान तऽ अहाँके दादा के गारि दऽ देलक। बाप ने मरला हा दादा के गाड़ी पर देला। हाँ। वो हमर दादा के। हो यौ। के तोहर ई मजाक ये बेला किया ये तो शर्म न हो जाओ, विचार न हो जाओ। की भेलो काका जे बाजबो करबो तऽ नहि ने तू बुझबै? गुड मॉर्निंग किया कहला हमरा भोरे भोरे? तऽ गुड मॉर्निंग तऽ लोक सबके सब कहै छै, गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। बाप रे। आ जब्बा। सात ये गुड मॉर्निंग के तोरा उकैट बाप के। देलका। गुड मॉर्निंग तोरा दादा के, तोरा मौसा के, तोरा पितिया के, तोरा सतोरा पुरखा के गुड मॉर्निंग। काका, हमर बाप पुरखा तऽ कहाँ छै जे तू हमरा पुरखा के तऽ गुड मॉर्निंग कहै छौ, हमरा ने कहबो? तऽ किया ने गाड़ी पड़बौ? ई तू हमरा सतोरा पुरखा के उकैट देलक गुड मॉर्निंग कहि कऽ। हाँ, हम तो कहियौ नहि। गुड मॉर्निंग कहलियो अहाँ तऽ गारि कहाँ अबे पढ़लियो? देखो, फेर गारि दऽ देलका। हे? फेर गारि देलकै। आ छौरी, गिरमाना में हाथ दऽ करो, नहीं लाठी फटाइ देबो मुँह में आम। काका गारि नहि पढ़लियो हँ, तोहर शपथ कहै छियो, खाली गुड मॉर्निंग कहलियो हँ। ये गुड मॉर्निंग के मतलब गालिया ना भेलै? हाँ? काका, तोरा माथा पर हाथ दऽ कऽ कहै छियो, गुड मॉर्निंगे कहलिया। आब तऽ अहों के शपथ खा लेलक आ गारि दै है। अरे वह ना हम कहि रहले गुड मॉर्निंग के मतलब तू गाड़ी पढ़ले हमरा सतोना पुरखा के। ओ काका, हे? के कहलको गारि पढ़लियो हँ? ई ठेकेदार सब बात हमरा कहलक हन। ही हम मिस्त्रियो सब सपोर्ट करै है। की कहलको? गुड मॉर्निंग के मतलब भेलै सतोना पुरखा के गाड़ी। हे भगवान काका हो, हाँ? झगड़ा लगाबै छौ। गुड मॉर्निंग के मतलब की होइ छै जानै छौ? कथी होइ है? भोरे भोर छोट बड़ जे आदमी भेटल ने ओकरा गुड मॉर्निंग एहि ला लोक कहै छै कि आइ के दिन अहाँके मंगलमय हो, सही बीते, गुड मॉर्निंग यानी कि अच्छा जाए। काका, तोरा आर के जमाना में जकरा कहै छै नमस्कार, नमस्कार प्रणाम नहि करै छै? हाँ हाँ हाँ। हाँ, इंग्लिश में कहै छै गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। आई रो बा, ये गुड मॉर्निंग के मतलब नमस्कार भेलै। हाँ हाँ। काका हम तोरा गारि किया पढ़बो आ उहो तोरा सतौना पुरखा के? बुझिए हाँ? हम तो बउआ यहाँ सबके जे है दूसरे बात सोच लेलिए जे नहीं नहीं, लेकिन गाड़ी पढ़ने हो। लेकिन एकटा काज तू निकला, हमरा सतौना पुरखा के गुड मॉर्निंग मॉर्निंग के कहि देल हो तो। यहाँ शर्मा ठेकेदार जे है हमरा झगड़ा लगे रखन। उठ उठ उठ, गुड मॉर्निंग के मतलब की भेलै रे? की भेलै बता जल्दी। सुप्रभात। सुप्रभात? हाँ। ध्यान से क्लियर बता, गुड मॉर्निंग के मतलब की भेलै? आज के दिन मंगल में हो। अरे बाप, फेर से तू जे है गलती महसूस करै छ कि नहि? सॉरी। सॉरी? अरे हम छी मर्दबा, तू हमरा छौरी कहै छै? आँय? अखनो गलती बजि रहल हन, जल्दी बात। सॉरी। सॉरी के मतलब की भेलै नहि जानि। आलिया, अपना सबके बेइज्जत करबल कहू ना। हाँ, हाँ, बड आब गारि। देखी हमर खेला। काका, काका। आँय? इम्हर आबा ना। की की? जुलूम। जुलूम? जुलूम। जुलूम। हम तऽ कहै छी काका कि अहाँ चुरुआ भर पानि में डूब के मरि जाउ। हाँ। हाँ। से कोन बात? ई घोर जुलूम भऽ गेल। की की जुलूम भऽ गेल? इम्हर आउ ना। ई ठेकेदारवा अहाँके एते बड़के गारि पड़लक हँ जे हम अहाँके कहि नहि सकै छी। गारि गे पड़लक। गे, हम कखन गारि देलियै गे? हम गारि तऽ नहि सॉरी पड़लै। मांगै छियै। ए, अखनी तू गाली न पड़ले हँ? सॉरी के मतलब गालिए न भेलै। सॉरी के मतलब गालिए न भेलै। एते एक बार के गारि काका हम कहि नहि सकै छियै। गे छौरी, तू भड़काबै छी की? तू गारि नहि भड़काबै पड़लै। छी? आ, चुप रह, चुप रह हुआ। हम तऽ सॉरीए बोललियै सॉरी काका के के। मतलब की भेलै बौआ? अब तू कक्का लगबा तऽ कहऽ पड़लै ना, तऽ कहि दै छियै। बचा बचा। की कहल कहियो? हाँ। कहल तऽ नहि जाइए लेकिन। कहि दे। बात न जल्दी, अखने हम अखने नहि देखा दै छियै बस। कहलियो की? हाँ। उ ठेकेदारवा कहलको हँ कि तोहर कनिया रंडी छो। My गे my. ए, गे, कखन हमरा कहलियै बाप गे के हम? बारे में एहन बात? ही? ए शर्मा, तोरा की बुझाउ रे? की बुझाइ हौ? हैं? नहि हौ, उ सब भड़काबै हँ। ई हमर बाप दोसरा मर्दवा संगे उड़ाइ गेल, तेकर तोरा एहन गाड़ी पर भी रे? नहि हौ। हैं? छोड़ा न। ए, छोड़बौ ने, छोड़बौ ने। ई, छोड़बौ ने। बता जल्दी। छोड़बौ ने। बस, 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 गाड़ी क्या पड़ले? ओ गारि नहि देलियौ। गाड़ी नहि दै तऽ सॉरी के मतलब की भेलै? ओ सॉरी के मतलब समझलक नहि तू। की? गलती जे केने छलियै से माफी मांगे छलियै, माफी। आँय? माफी तू मांगलही? हाँ। सॉरी मतलब अंग्रेजी में हमरा कहले? हाँ। आइ रो बा, तू तऽ और हमरा मारे के लागल छ पलान। बुझाइ है ई सही कहि रहलै हन। छौरी सब बुझाइ है हमरा दुनू आदमी के झगड़ा लगा देलक। उठू ठेकेदार साहेब, उठू। हम नहि करब काम, हम जा रहल छी। नहि नहि, केहन बात कहै छै? काम के लटका के नहि भागियौ। उ तऽ छौरी सब कहलकै जे सॉरी के मतलब जे है गाड़ी भेलै, ताहि दुआरे यहाँ पर हम टूटि पड़ली। हम जाइ छी, हम नहि काम करब। नहि, हम नहि। अपना मिस्त्री सबके लऽ के जाइ छी। ठेकेदार साहब, एहन बात नहि करियौ। ना। ई जे बड़का बड़का बाँस हमरा घरमे घुसा देने छियै तकरा निकलबा दियौ, नहि तऽ ई हमरा कखनो खोचरा जायत। तऽ अहाँ कनि कनिटा बात लए अहाँ भड़कि जाइ छियै आ मार मार के छूटै छी हमरा। अरे हम कहाँ भड़कलियै? वएह छौरी सब कहलकै सॉरी के मतलब जे है गाड़ी पड़लक बहू के। अहाँके पता है एते बड़का ठेकेदार जे 7 फीट के गड्ढा हौज खुनबे ने, ओकरा जे मारबे ना तऽ बेइज्जतिये ने हेतै यौ। से तऽ सही कहि रहल छथुन। ओ छौरी सब झगड़ा लगा कऽ चलि गेलै। अथी रहू अहाँ, बुझली? गाड़ी के वापस लऽ लू, अहाँ जे है घर के फिनिशिंग करा कऽ तकर बाद आगाँ जायब। ठीक है, हम जा रहल छी अखन ताले। ठीक है। हमरा चोट लागि गेल, हम जाइ छी डॉक्टर न। ठीक है, जाओ दवाई लऽ लेब दर्द के। ठीक है। हाँ हाँ ठीक। डाक्लोबिन लऽ लिअ, बुझला? ठीक। देखलियै सब्सक्राइबर बाबू रे, गलती एकर नहि, गलती हमर है जे पढ़ाई लिखाई नहि केलियै, बुझली? ताहि दुआरे बुड़बक समझ के सब कोइ बोकिया दै है। आइ काल्हि के युग में पढ़ाई लिखाई नहि करबै तऽ एहिना अहाँ सब जे है बुड़बक बनब। ताहि दुआरे कहै छी कि पढ़ाई लिखाई एकदम जे है जरूरी चीज है। बच्चा के पढ़ाउ नीक जकाँ आ ओकरा साक्षर बनाउ, बुझलहुँ कि नहि? जे कोइ नहि पढ़तै एहि युगमे ओ समझियौ पशुए छै, जानवरे छै। पढ़ाई लिखाई के बिना इंसान अधूरा रहै। पूरा जखने होतै जबकि ओ पढ़तै लिखतै आ साक्षर बनतै। हायो जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।